ये ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, जादू चला रहल बा, लागे त जैसे खेतवा में, लागे जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। खिड़की वाली तू कल फिर आना, नहीं फिर जाना। कतौ नजर नहि आबै छै, कतऽ रहि गेलै बुढ़बा से नहि जानि। ओना कऽ कहै छियै जे सबेर सकाल आयल करू, हम अपना सासुसँ हम चोरा कऽ आबै छियै। हरदम बुढ़िया हमर तकियास करैपर लागल रहै छै आ तैयो 12 घण्टा लगा दै छै। आइ दिनसँ हम अयबे नहि करबै, पहिले 4 घण्टा इन्तजार करेबै। की भेल? कथी ला? जा, कथी लए कथी लए खड़ा करा दै छियै 12 घण्टासँ झूठेके। देखियौ, आब कनि सन लेट भऽ जाइ छै तऽ मुँह नाक लटका लै छै। तऽ मुँह नहि लटकै तऽ कथी लटकाइए? आँय, कनि हँसियौ ने। हम नहि हँसै छी। कनि हँसियौ ने, कने हँसियौ ने सजनी, गुलाब कहैया, कने हँसियौ ने सजनी, गुलाब कहैया, ये फूल झरि झरि ये आ फूल झरि झरि अहाँके श्रृंगार करैया, कने हँसियौ ने सजनी, गुलाब कहैया। कथी लए नाराज भऽ जाइ छी? नाराज नहि हेबै। आइ काल्हि अहाँके देखै छी ने जे मोन बदलल बदलल सँ लागि रहल यऽ। एक तऽ किछु माँगै छी सेहो नहि दै छी, आ दोसर नम्बर हमरा 2 घण्टा पहिले जब तक खड़ा नहि करै छी तब तक अहाँ भेट मिलैयो लए नहि आबै छी। अहाँ हमर बियाही बहु नहि छियै, हैं? नया नया हमरा अहाँके लव भेलैया तऽ चोरा बहु में आ गर्लफ्रेंड में अहाँके फर्क नहि बुझाइया? नहि। बहु घर में रहै छै आ गर्लफ्रेंड दिल में रहै छै। से तऽ दिल में चौबीसो छै, घंटा साथे चलै लेकिन छै। दिल में ओ पहिने से ताला मारि देने छै ने, तऽ धीरे धीरे ने ताला खुलतै। अच्छा, धीरे धीरे खोलि तऽ रहल हम छियै सब ने। बात समझै छी जे अहाँ हमरा से टाइम पास करै छी, अपना बहु से अहाँ प्रेम करै छी। मुँह की अखनी तऽ अहाँ कहलियै। सुनू ने, जहियासँ अहाँसँ लव भेल हँ ने, ओकरा तऽ हम छूतो नहि छियै, देखतो नहि छियै। आइ काल्हि मर्दाबा के ई सब स्टाइल भऽ गेलै हन झूठे के। जा ओकरासँ टाइम पास करैके रहै छै तऽ अहाँ हमर बाबू, अहाँ हमर सोना, सब चीज अहाँ छी। यानी हमरा अहाँ पर दिन छी, विश्वास अहाँ राति हमरा छी। पर विश्वास नहि अछि विश्वास। अहाँके? केना नहि तऽ हम जाइ विश्वास छी। करू? नहि तऽ हम जाइ छी। सुनू ने, अहाँ अगर जेबै तऽ अहाँसँ पहिले हम चलि देब। ओहि दिन अहाँके कहलहुँ 10,000 रुपैआ दिअ, से देलियै हमरा? हमरा कहने छलियै? ना, कियाकि हम अहाँके बियाही देखियौ। बहु थोड़ी ने छी जे अहाँके याद रहत। कोन काल्हि अहाँके 10,000 रुपया हम नेने आयब, सएह ने? नहि। आ नहि लेबै तऽ बुझि जाइ। हँ, काल्हि हम नेने आयब। खाली अहाँ जे छै नाराज नहि ने होइयौ। आ सुन, तू ही हमर बाबू, तू ही हमर सोना, तोरे से करै छियौ प्यार, जल्दी अइहे कोठाबा पर, चाहे जतै हमर जे जान, चुम लेबौ ओठवा पर। देखियौ, अहाँ नाराजके बात नहि करू, बुझलियै ने? हँ। नाराजके बात नहि करै छी। हम कहली कि जे काल्हि 10,000 रुपया देबे टा करब। की करबै? की करबै, एगो मंगलसूत्र अहाँ नामके बनबेबै, आओर अगर घटतै तऽ हम फेर अहाँके फोन पर कहि देब तऽ अहाँ पे फोनमे डालि देबै की। सुनू ने। बोलू ने। मंगलसूत्र के पाछू में हमर नाम दऽ देबै शॉर्टकट में। ई शॉर्टकट में किया, पूरे स्पष्ट लिखबै, घंटी एंड सनिचरी। बाप रे बाप, दऽ देब, पूरा लिख देबै। पूरा दऽ देब। आ जाहि दिन हमर सिया पूछतै ने, ताहि दिन हम कहबै ने जे तोहर देल मंगलसूत्र थोड़ी ने छियै जे तोहर नाम लिखेबै, जे हमरा देतै मंगलसूत्र पेन्हैतै किन किन कऽ तेकर नाम लिखेबै। बाप, कते अहाँ बुझै छी, कते प्रेम हमरा से अहाँ करै छी। थोड़ी हमरा प्रेम के बारे में समझबै, हम कते अहाँके मानै छी से ठेहुना से ऊपर, ढोरी से ऊपर, ओहो से बेसी मानै छी। एहि ठेहुना से? अहाँ तऽ एना देखै छी जेना कहियो देखने नहि रहियै। ओकरा देखने छी, अहाँके कहाँ देखने छी? देखि देखि, सुनू ने। हाँ। बहुते बेर भऽ गेल, हम जाइ छी। जाइ छी? देखियौ, मोन नहि भरै छै बात करऽसँ। कोइ होइ बात छै नहि। कि देखियौ, प्यार प्यार ने एहन चीज छै ने जे मन तऽ भरियो जायत लेकिन अहाँके दिल नहि भरत। जाइ छी, बाय बाय। टाटा, अबैत रहब, मिलैत रहब। केहन जुग जमाना चलि एलै, बाप रे बाप, कनिको लाज सब नहि होइए। आँय, घरवला खटे है कारखाना, मौगी खोजे ठिकाना। के की भेलै जे रे? अरे उहे रूप सुनर दसनी बुढ़िया के पुतहु नहीं है हाँ। आँय? तकर बेटा तऽ जानबे करै छै कतऽ रहै है नहि रहै है ओ बाहर रहै बुढ़िया छै। के बेटा हाँ आ से ओकर पुतहु घंटी बुढ़वा से फसल है कहाँ दुनू भरि भरि दिन गाछी में रहै बसबिट्टी में रहै है आ दुनू चोच में चोच लड़बैत रहै है आँय? ई देखियौ तऽ गाँव समाज के सोसाइटी के खराब कऽ रहल है कि नहि कऽ रहल है मतलब कि बुढ़वा एकरा जुआन का नहीं मिलला बुढ़वा मिलला जे बुढ़वे संगे ते प्यार हाँ बुझियौ तऽ कादू आइकाल्हिके जान से जमाना- ज्यादा प्यार करे है बुझियौ ओते घर वाला के प्यार करते तऽ चलबो करते आ ई बुढ़वा में की देखलकै आँय कुछ देखलकै आँखि तें दुआरे ना ओ बुढ़वा के धेने छै हमरा बुझाय रुपैआ के लोभे बुढ़वा के फसेने छै वएह ने कहली नहीं तऽ जखन के जमाना में जर जुआन छोरा सब ढानायल फिरे छै से तब- देखियौ आ बुढ़वा में कथी है कन आँय? गाँव हम घर सबटा बात बुझै छियै कथी ला ओकरा पटेने पता है कथी लए एक तऽ इनकम आ दोसर दिन कम चाहे छै रुपैआ पर टानि ली आ बुढ़वा दू चारि दिन के मेहमान छै मरि जेतै चलि जेतै टींगा बदलि कऽ ताहि दुआरे बुढ़वा के फसेने छै वएह दुआरे ना करै आ छै ओकर साउस जे छै बुढ़िया करकिया रूप सुनेर दसनी बुढ़िया से दोसर के बेटी पुतोह के दूसैत रहे ए फलामा के बाबू एहन छै फलामा के पुतोह एहन छै फलामा के बेटी एहन छै ओ दूसे वाली छेड़े छै परदूसनी हाँ आ घर घुसने घरे घरे घुस के सबके देखते जे केकरा घर में की भेलै की होइ छै? अपना घर में झप्पा पर झिपा आ किया पर किया लगा कर हाँ रखने छै कनी बोलियौ अपन ना पुतोह जे बुढ़वा से फसल छै तऽ कोई नहि कहै छै आ नहि ओ अपने कहतौ गुब्दी मारि के रखने रहत तेहन देखियौ छै जे बुढ़िया अहाँके भेटल है ना हमरा टिका कहाँ टिका भेटत के कहबै हमरा अगर बुढ़िया भेटत ना तऽ तेहन तेहन बात कहबै अहूँके भेटत ने तऽ अहूँ कहबै कहते ना आँय? ओ दोसरा के कहे ला जाए कहबै कबो ने हाथ दोसर कोई छोड़ देते ओकरा तऽ- आँय देखियौ तऽ बुआ सब ना सीखते ये घरे घरे केना कऽ भेलै करै छै। नहि आ बुढ़बाके केहन छिच्छा बिच्छा तें दुआरे बेटा पुतोह घरसँ बाहर निकालि देने नीक करे हँ ई बूढ़ पुरान भेलै ओ पुतोह बेटी नाही तऽ कन बेटी दाखिल है कना तब तकरा से प्यार मोहब्बत करे ई दुनू के बुझाय मति भ्रष्ट भऽ गेल है एहन एहन बुढ़वा के ना पानि में डुबा डुबा के मारे बेटा पुतोह आ ये हमरा तऽ बुझाय सबटा ई कलयुग के प्रकोप है जेना जेना कलयुग आयल जाइ है ने तेना तेना आदमी सब भ्रष्ट भेल जाइ है बदलल केकरा जाइ पर के छै। विश्वास हाँ, सही बात करते कहलियै, आँय? बदलै दिन छै समय आदमी। खराब भेल जाइ छै बाप बेटी पर करते चाचा भतीजी पर करते दादा पोता पर करते केकरा पर की करते कोनो समझ में नहीं आबै देखियौ ई कोनो तुक के बात भेलै एको रत्ती समझ आबै छै जे ससुर में आ बाप में कोनो अंतर छै तऽ बुझियौ की करबै आब जे जेहन जेहन करे से पाबे अपना सबके की छै हमरा तऽ कहैके छल कहि देली भेटत तऽ ओकरा कोनो कहबै बात नहि छै बौआ कहि तऽ आ देलियै जहिया खाली धरा गेलै हाँ। तऽ दुनू के बुझियौ रस्सा में बान्हि के आ काँच करची से बढ़िया के दुनू के फोड़ि देल जेतै वएह तऽ दुनू बात के छै, ठीक ठीक है जाइ छी देखै छी छै घरमे कनिया कहाँ छै घरमे छै कतऽ चलि गेलै हँ हेरी टहलबारीमे हैं है कतऽ गेल रहै टहलबारीमे कतऽ गेल रहै घुमै लए कहाँ कतौ गेल रही हैं कहाँ कतौ गेल रही कतऽ नहि गेल रही चल तऽ ओने पछे तुम बैठल रही बैठल रही ये हमर बेटा बाहरमे खटैत खटैत मरै छै हैं केना केना के घर आश्रममे पैसा पठबै छै केना जोड़ै छै केना किनबै छै आ तू टहलबारीमे रहै छी भरि गामके दादी भए गेली तू अहाँके कहै के मतलब की जे अहाँके बेटा मरै छै तऽ हमहूँ जाउ मरै लए हैं हमहूँ जाउ मरै लए तू एना अङ्गनामे हैं? देखबै छी खेला हमरा कथी देखबै छी खेला खाना पीना बनेबे करै छी अङ्गना घर करबे करै छी बर्तन बासन करबे करै छी नुआ फटा करबे करै छी आब असगर जे हम अङ्गनामे रहियै नहि नीक लगलै तऽ पछुएतमे जाकऽ बैठल रहियै तऽ अहाँ कोन खिस्सा लऽ कऽ बैठै छियै हरदम पछुएतमे तऽ अखनी हमही एलियै ओने से कहाँ रही नहि नहि। एते झूठ केना कऽ हमरा लग बोलै छी गे झूठ बाजै हैं? छै कहै तोरा सनक कनिया बहुरिया हमहूँ रहियै कि नहि रहियै हमे की हैं? जाना गेलियै अहाँ की रहियै से। हमरा ओते हमे बुझा- की रहियै हाँ, हमरा नहि बुझाबै छै ओते हमे की रहियै तू लोग छी ना अहाँ रहू ने लोक हम काले लोक रहबै हैं? लोग जे हमरा ताना मारे छै भरि गाम के कथी ताना मारै किया मारे छै कथी मारैया हैं? कथी मारैया अहाँके ताना तोरा घंटी बुढ़वा से की लगल छौ के मौगी मनसा कहलक जे हम घंटी बुढ़वा लग जाइ छी कोन सैया डाही बेटवा डाही हट, रारी लोक के गारि नहि दै तू। दवाई नहि तऽ की के कहलक अहाँके छुछुनरिया आँय? नहि कोन तऽ। छुतहरबा मुनसा से टाटी वाला फौती वाला हेजा वाला कहलक अहाँके दौड़ै छी जा हम कोनो चलै छी और की दौड़ै छी घंटी बुढ़वा लग हँ, जाइ। के छौ घंटी बुढ़वा हँ जाइ के छौ हमर घंटी बुढ़वा से छी हमर से छौ हँ। र छोड़ा के फोन के हँ, कहै छै करियै। तोरा तोर से नीचा ते कबे का दाग दे झाड़ दही एकरा दाग दे झाड़ि दही हमरा एकरा। किया दाग दे आब दही हम तकरो ने दागि दे। सन कलही जे तू घिनौनी आ गे बाजऽ ने दैया लोग हमरा भरि गाँव हैं जे एकर दसनी के पुतोह रूप सुनैर के घंटी बुढ़वा में फंसि गेल छै अरे बाप रे बाप कहियो हमरा घर में ई बात नहीं चले छू तोहर खापड़ की चलि एलै हमरा घर में। आबे दही तू छौड़ा के झटिया देबो तोरा। नव नव कनिया के हो। हाँ हाँ, कैला नहीं, नया नया कनिया के फसाबा फटा के खूब घुपचुप घुपचुप करत रह नहीं। है। बाप रे बा, पगला बूढ़ गेलै। भेल छै तोरा देखिया पिलुआ फरता आँय। हाँ तो ही अभी है पिलुआ बिछैला आई हमरा। उम्र में जे हाँ। है पेंशन उठाबे के उम्र में जे तू टेंशन ल रहल छ से किया? सएह बुझही। उहे ना कहै छै, हे। किया टेंशन लै छ? हमरा में एते पामर छै, भीतर के स्टेमिना छै। हाँ। जे पेंशन के समय सेहो टेंशन लै तऽ छी। तोरा घर में पुतहु के कमी भऽ गेल छला? ए, कथी कहै छै? हैं? कथी बजै छै पुतहु के तू कमी? जे रूप सुने ने बुढ़िया के पुतहु के जे फसेने छह, ओकर बेटा बाहर में छै, अगरा पुतहु के फंसा के खूब जे अथी गुटुर गुटुर करैत रहै छै, हैं? कहि दै छियौ, कहि दै छियौ बौआ, जे बजला बजला मुँहे में राख बात। हाँ, कथी कहियै? आइ, आइ, हम किया ओकरा पुतोह के फंसेबै? नहि फंसेने छै। आँय? हाँ। के कहलकौ? ओनाहिते पूरा गाँव में हल्ला छै, आ सब देखलक अहाँ तोरा दुनू गाँव गोटा वाला के कथी छै बाबू रे? हाँ, जहाँ ने नीक खाही तऽ लोक कहतै जे देखी बुढ़बा आब जे छै से हाँ तरुआ भगरुआ खाए लगलै, नीक पहिरी तऽ ताहिमे कहऽ लगै छै। तऽ कतेक पर तू ध्यान देबही? आँय? से बात नहि छै, तोरा बेटी पुतोह नहित है, बेटी दाखिल हकन, ओकरा तू किया फंसेने छ, किया ओकरा साथे ओना करै छ? फेर वएह बात, हैं? फेर वएह बात। तोरा नरको में जगह नहि भेटता, तू मरबह तऽ। ए नरक में सही नहि बात भेटै। कहै छियै। रे हमरा सन स्वर्ग तऽ कोइ नहि। ऐ हम सबके कहै छियै हाँ कि ज्योति से ज्योति जगाते चलो। हाँ। आ सबको प्रेम बरसाते चलो। हाँ, प्रेम की गंगा बहाते चलो। हाँ, बुझला? हाँ, हाँ, एहि अवस्था में तू व्यवस्था बनाते चलो। नहीं मरबा तऽ पिलुआ फरता। एहि उम्र में भगवान के नाम ला जे स्वर्ग में जगह मिलता, नहीं तो नरको में जगह नहीं मिलता पतित को। ए तोरे कहने जेना तोही जे छै ना। हाँ। चित्रगुप्त भगवान आओ, तब की? हाँ, अथी छी भविष्य ऊपर में। सब जानै छियै, ए, जे जे लोना- काम करते ने से धरतीये पर जे भोगते धरती जेतै। पर एतै, अथी में एतै। पापी न आ हे आइ कहि देलियौ छौड़ा, अंत हाँ। संत बात हमरा नहि बाजल कर। देखी बुझली? नीक बात तोरा कहै छै, आँय? तोरा अंट संट लगै छ? आँय? रूप सुनारि के अथी के फंसा लेली तऽ फलां के ठीक लिए, छ तऽ नहि आँय? केने छ ना? आँय? जहिया तू दुनू धरा गेल हाँ, हन, धरा तहिया कथी? देखिया। कथी धरा गेल? गाछ करची काटि कऽ काटि दुनू के कऽ, मौगियो ए, के तोरो जेना- बढ़िया से हाँ, भऽ जेतौ। हम बकरी हाँ, देखियौ। छियै ने, जे बहि गेलियै तऽ हाँ। चारि छोड़ि हाँ, तऽ लगा कथी? देलकै। लगबे करता तोरा। लगबे ओना तू करता। सुधारबे नहि करबह। नहि हैं? सुधारब। गाँव के सोसाइटी के तू बिगाड़ि देलह हन। ए। तोरा देख देख के की पता है दोसरो बुढ़वा सब कहतै कि अब दोसर के बेटी पुतोह के फंसा, हैं? हाँ तऽ बेटी पुतोह फंसतै कथी लए? हैं? फंसतै कथी लए? जे फंसतै लोभ दादा तकरा- के सबके हाँ। फंसबै छै, हमरे जानै छियै की? लोभ दादा का। हैं? बाप रे नहि बाप, गेलियै। से खटे हे परदेस आइ मौगी खोज घर में करे कलेश हमेशा, साउस से पटी ने खाए तऽ झगड़ा लड़ाई हाँ, तऽ लऽ जाउ अपन घर वाला, लऽ जाउ, ए, लऽ जाउ। हैं? कहे नहीं है। कहै हम नहि कहि छै। देलियै हन, गांव समाज के लोग सब हाँ, जागरूक भऽ तू गेलै, सब मुखिया जान छह, गेल है। सरपंच छह। हाँ, तऽ से नहि कहिया। से नहि छोट भऽ के कहिया। हाथ उठि जेतौ तोरा पर, हाथ तऽ उठि जाइ छै तऽ हाथ काटि देबऽ सरवा। लगैया छौड़ा सबके केना पता चलि गेलै। आब तऽ किछु उपाय करऽ पड़त। एकर मतलब छै जे लोक सब धीरे धीरे बुझने जाइ छै, जाइ छै भेँट कऽ कऽ कहि देबै कि लोक सब आब बुझि गेल हँ। ताहि के दाइ एहन कहीं मौगी भेल हन देख तऽ से बाहर परदेश में अपने हियाँ पर एगो बुढ़वा जर के कथी छै? कथी बजैत जाइ छ? कथी बज जायब, जे गाँव घर में देखै छी से बज जाइ छी। की देखै छियै गाम घर में? कहबह तऽ ने बुझबै। कहब कथी, अहाँ नहि बुझै छियै? आ हम नहि बुझै छी। अंठियाबै छी कैले? ओते घुरा घुरा के नहि सिधाबै ने, की भेलै? अंठिया के नहि बोलू, घर के लोक जे कतौ से कतौ भागल तऽ नहि बुझतै जे हमरा घर के आदमी कहाँ छै। पुतहु के कहै छी, बेटा के भेजने छी बाहर परदेश। तऽ हमर बेटा बाहर नहि जाय कमबै लए, आ पुतहु घरे में रहता। हाँ, आ बेटी पुतहु के कहियौ जे दोसरा घर जाय लए। ए, दोसरा हमर छोरा मन पुतहु से ना। हमरा पुतहु हमर लाखों में एक पुतहु यऽ हमर। हाँ, दूधक हमरा धोए पुतहु के देह नहि दा। ओहन ककरो घर में नहि छै बेटी पुतहु ततेक नीक है। तऽ दूध रे से धोअल छै एकदम। हाँ। हाँ, ताहि दुआरे बूढ़ बाजार फंसि गेल। बाप रे, झलकै छै हमर पुतहु। हाँ, हमरा झलकै। पुतहु के के अंगुरी बतबै वाला छियै? नीक। ओकर अंगुरी काटि लेबै हम। ओ, अहाँ अंगुरी काटि लेबै, अहाँके कोइ छोड़ि देत? हाँ। अहाँ गलती करबै, एहन अहाँ बात नहि बत। कथी एहन बात नहि बोलतै? कथी नहि बोलतै? दोसरा के घर घर जाइ छै हुलकी मारल। ये तो पुतहु सब बात पता लगतौ। हाँ, पुतहु के तऽ ओनका कहबै, बेटा के कहबै, सब कहियो जिंदगी में हमरा पुतहु के कोई मुंह कान नहि फंसा देतै। के रखब। जहिना अपना छै तहिने हमर पुतहु सजम छै। सहिए में। हाँ। ताहि दुआरे दुनिया आंदोलन भेल है, ताहि दुआरे दुनिया तोरे अंगना में आंदोलन भेल तो आंदोलन हेत भेल घिना गेल दूर। तोरे अंगना। दूर जाओ, बजै दूर छी जा। अहाँ। दोसरा में कते हमर छै, बेटा कते बाहर में करै कम छै तऽ एकरा दोसरा में के छै, मरण होइ छै, ओकर जरन होइ छै। ओकर पुतहु ने, हमरा कथी के मरण, हमरा कथी के जर? जरन होइ छै। कथी के? जो ने तू बेटा के पठा दिए कम हाँ तब पुतहु के तू अथी ऑर्केस्ट्रा में न छोड़ दे ओइसे हमरा कोन मतलब हमरा पुतोह के गिलेंजर करैया खिदहास करे हमर पुतोह तऽ सुनतो तऽ मुँह थुरि देतौ तेहन छै मुँह थुरि देतौ किया ना मुँह थुरतौ बाजै जे छी। थुर देतौ तकरो थुर देतौ तकरो थुरि देतौ मतलब जोर जुआन अखन के जमाना में हमरे बेटा पुतोह देखल रहै छै भरि गाम बुढ़वा मिलल जे बुढ़बे में फंसि गेलै कथी देखलकै बुढ़वा के कहिया हमर हमर पुतोह छै तऽ हमरा पुतोह के घर वाला नहि छै जे बुढ़वा में जेतै फंसै लए बुढ़वा के वएह घंटी बुढ़वा के रहै तोरा पकड़ि के रखल हाँ तोरे और के कोन खानदान में हेतौ हमरा खानदान में कहियो जिंदगी में नहि भए सकतै नहि होइ छै तें दुआरे नहि हेतै। तें दुआरे भेल नहि नहि भेलै नहि हेतै हाँ। लबरी जाहि दिन मौगी नाक नहि काटतौ तऽ ताहि दिन पता चलतौ लबरी सब नहि खुद तऽ लबरी छै तोर पुतहु खुद लबरी है सबके सब तऽ लबरे लबरी हाँ आइ दिनसँ एहन बात जब बोलियै चर्चा खींच लेबू चिन्हनी नहि हमरा तू के छी पता नहि के हमरा साउसके कान भरि दै छै जे हरदम बुढ़िया लड़ैत रहै छै हमरासँ कते लेट लगा देलकै आँय बुझै छै जे माहौल जे छै से आब बेसी खराब भऽ गेलैए सब हमरा पूछैत रहैए जेम्हरे जाइ छी तेम्हरे जे छै से लोक की नहि की नहि कहैए ओन्ने की ताकै छी हम एन्ने छी आबि गेलियै हँ की हाल चाल ठीक छी हमरा तऽ बुझू जे एक राति नींद नहि होइए अहाँके बिना बुझलियै आब हमरा रहल नहि जाइए ओ बुझलियै सब बात छोड़ू पता यऽ हमर साउस हरदम हमरासँ लड़ैत रहै छै कहै छै कि जे तू जाइ छी घंटी बुढ़बासँ मिलै लए जाइ छी ओकरासँ अथी भेल छौ तोरा सेटिंग घेटिंग छौ हमर बेटा बाहर कमाइए खूब झगड़ा करै छै हमरा मत एकर मतलब छै जे अहाँके साउसके पता चलि गेल हेतै हँ हमरा बुझाइए कहै छै कि जे सौँसे गाँवमे ने से शोर भेल छै सब लोक हमरा ओलहन उपराग दैए सब लोक हमरा कहैए अथी करैए से तोरा हमर बेटा कमा कमा कऽ दै छौ तोरा इएह सब करै लए हम कहलियै कि पछुतमे बैठल रहियै लेकिन मानिए नहि देलकै हमरा आब ने डर लागै छै पता यऽ किएकि बुढ़ियाके जब पता चलि गेलै कहीँ हमरा घरवलाके फोन कऽ कऽ कहि देतै तऽ फेर अगर ओ गाँव चलि एलै काम काज छोड़ि कऽ हमरा तऽ निकलै पर आफत कऽ देतै ई जे हाल अहाँके से हमरो संगे अछि आँय मंगला नहि अछि हँ ओ मंगला हमरा हँ काल्हि भेँट भेल छल तऽ काल्हि भेँट भेल तऽ हमरा काल्हि तऽ जे छै से अहाँसँ नहि भेँट कऽ कऽ जाइ छलहुँ हँ हँ। आखिर रस्तामे भेट गेल ओ हमरा जे छै से धमकी देलक कहलक जे लाज नहि होइ छै बूढ़ भऽ गेलऽ फल्लाँ भऽ गेलऽ चिल्लाँ भऽ गेलऽ सौँसे गाममे हल्ला छै हाथ पएर तोड़ि देबऽ फल्लाँ करबऽ तू जे छै से फल्लाँके पुतोहुके एना फँसेने छहक ओना फँसेने छहक तऽ हम तऽ ओकरा धमकी तमकी दऽ कऽ निकलि गेलियै लेकिन तखनसँ हमरो डर हुअ लागल बुझलियै तैँ हम बड़ा बचाके एलहुँ हँ अच्छा कोइ बात नहि कोइ बात नहि करऽ दियौ ओकरा सबके काम छै फुसुर फैयाँ कयनाइ अपना दुनूके जे काम छै से अपन चलऽ दियौ जखन जे हेतै से बुझल जेतै जखन जे हेतै से नहि तऽ? आब हम तैयारी कऽ लेने छी कथीके? यदि अहाँ हमरासँ सही प्रेम करै छी तऽ दुनू आदमी चलू बियाह कऽ लेब देखू हम तऽ प्रेम अहीँसँ करै छी लेकिन बियाह अहाँसँ हम एके शर्त पर करब की 5 कट्ठा जमीन अहाँ हमरा नाम पर लिख देबै ठीक ने आ 1 लाख रुपैआ हमरा अकाउंटमे अहाँ दऽ देबै तकर बाद हम अहाँसँ बियाह कऽ लेब यानी एहि दुआरे हमरा से भरोसा नहि अछि अहाँके ये 5 कट्ठा की अहाँ हम ओहि सब मौगिया के नहि देबै किछो ओ बात नहि छै देखियौ अहाँके बेटो पुतोह यऽ ने आ हम जे अहाँ संगे भागि कऽ जेबै तऽ हमरा तऽ घर परिवार सब छुटि जेतै हँ से तऽ छुटि जेतै छुटतै आ काल्हिके दिन जे धिया पुता हेतै तऽ फेर हम केना रहबै से कहू ताहि दुआरे भागैसँ पहिले एते चीज अहाँ हमरा व्यवस्था कऽ देबै गहना जेवर दऽ देबै तकर बाद तऽ हमरा दिलमे भरोसा भऽ जेतै जे बस जब हँ एतबे मे हँ हँ एतबे कोनो ई कम तऽ भेलै कखनो हम दऽ देब अहाँके सच कोनो जमीन हम अपना बेटा सबके आ ओकरा सबके लिखने थोड़े छियै ओ तऽ हमरा आ, पता छै अहाँ नहि 5 लिखने कट्ठा अहाँके दऽ देब हँ। 1 लाख रुपैआ दऽ देब हँ। आ बाकी छोड़ि देबै आ जे हेतै से देखल जेतै 1-2 कट्ठा बेच कऽ अहाँ लऽ लेब ने खर्चा बर्चा करै लए और कते चलाक छै सुन अहिना हमरा दिलमे अहाँ बसल रहू। अहाँके दिलमे कि अहाँके हम धड़कन तक बसि जायब ओढ़नी के रंग पियर अच्छा ये ओढ़नी के रंग पियर ओढ़नी के रंग पियर जादू चला रहल बा लागे त जैसे खतवा में लागिला जैसे खेतबा में सरसों फुला रहल बा, लागेला जैसे खेतबा में सरसों फुला रहल बा, ओढ़नी के रंग पियर। सुनो, हाँ, कहिया चाही? कहिया नहि, काल्हि अगर अहाँ कऽ देबै तऽ हम काल्हि करबा लेब। काल्हि? हाँ। बुझू डन। हाँ, अहाँके नामसँ हम, हाँ, एकदमसँ 5 कट्ठा जमीन आ 1 लाख रुपैआ तैयार छै। ठीक छै, सुन, हम जाइ छी, लेट भऽ गेल, बुझलियै ने? किएकि बुढ़िया हमरा पर तकियास केने रहै छै ने, आ कहीं गलतीसँ धरा गेलियै तऽ दुनू आदमीके सारा प्लान खतम भऽ आब गेल। कनि मिलनाइ जुलनाइ कम कऽ दियौ। ठीक छै। ठीक छै ने? ठीक छै। I love you, bye bye, tata. बाप रे बाप, की हेतै? 5 कट्ठा जमीने जेतै ने, 1 लाख रुपैआ जमाल घरवाली हेतै ने।